हमर कविताक शीर्षक अछि श्वासक आभास। तऽ सुनी। अहाँ जे बजै छी शब्द नहि, असर होइत अछि आ अहाँक नाम हमर ठोर पर नहि, अन्तरसँ आत्मा पर शान्तिक छाया बनि उतरैत अछि। जखन कहियो अहाँक श्वासक आभास भेटैत अछि, हृदय अपन सीमा सब चुपचाप तोड़ि दैत अछि आ बिना घोषणा अहाँक भऽ जाइत अछि। समयक अन्तिम मोड़ धरि ई प्रेम कोनो पंक्तिक अधीन नहि, ई मोनक भीतर पसरैत धीरे-धीरे हमर अस्तित्वकेँ नव आकार दैत अछि। अहाँ श्वाससँ बान्हल नहि, मुदा श्वासक भीतर छी आ हम अहाँक भावनामे स्वयंसँ मुक्त, अपनहि सीमासँ दूर, निस्सीम बनैत जाइत छी।